नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि अहाँ सबके हमर यूट्यूब चैनलमे। तऽ आइ हम साँझमे अपन वीडियो शूट केनाइ शुरू केलहुँ हेँ। साँझमे हम एहिठमन ऑफिससँ घर जा रहल छी। नीचाँमे हमर किछु पड़ोसी सब छलखिन हेँ, तऽ हुनका सबके हाय हेलो कऽ कऽ हम ऊपर एलहुँ। फेर घरमे आबिकऽ हम हाथ पैर धो कऽ तैयार भऽ कऽ सब भगवानके दिया बाती केलहुँ हेँ। बौआ एलियै तऽ सुतल छलै, फेर ओ उठलै। एक्चुअली आइ ओ इसकुल नहि जा पेलै कोनो कारणसँ। बारिश भी भऽ रहल छै, तऽ रोज इसकुल नहि जा पाबि रहल छै। तऽ ओकर लंच वगैरह सब हम पैक कऽ के गेल रहियै, तऽ ओकरा साँझमे उठेलियै, तऽ नाश्ताके रूपमे ओ अपन वएह लंच केलक। ओकरा बाद कनी काल दुनू माँ बेटा पढ़ाइ पढ़ाइ केलहुँ। पता नहि आइ काल्हि की भऽ गेलैए, रेगुलर बेसिसपर वीडियो नहि बना पाबि रहल छियै। मतलब एकदम मिसमैनेज टाइपके भऽ गेलै, किछु मैनेज नहि भऽ पाबि रहल छै टाइमसँ। तऽ भोरमे उठै छी तऽ ओहो हड़बड़ी हड़बड़ी रहैए। बौआके भी इसकुल खुलि गेलैए, तऽ ओकर लंच वगैरह भी तैयार करैके रहैए, फेर अपन तैयार भऽ कऽ जाइके रहैए। ई सब चक्करमे शूट केनाइए बिसरि जाइ छी। तखनी साँझमे या ऑफिस निकलै कालमे याद अबैए कि अरे आइ तऽ हम किछु शूट केबे नहि केलियै, तऽ हम की वीडियो अपलोड करब? कोशिश करै छी कि हम कंटिन्यूटी बरकरार रखी। वीडियो इम्हरसँ कनि आबि रहल, कहियो कहियो नहि आबि रहल, तऽ ओकरा हम बरकरार रखैके कोशिश कऽ रहल छी। देखियौ, एहिठमन हमर घरके हालत की भेल छै बरसातमे। एक्चुअली 2 दिनसँ मशीनमे कपड़ा पड़ल छलैए, बारिश भऽ रहल छलै, सुखैके जगहे नहि छलैए, तऽ हम पूरा घरेमे जे छै ओकरा से पसारि देलियै। देखियौ, पूरा रोड एकदम किच किच भेल छै। मतलब पटनाके ई स्थिति भऽ जाइ छै, एतेक खराब ड्रेनेज सिस्टम छै एतऽके कि कनियो पानि हैत नहि कि बस लागि जायत सौँसे। सब रोड ऊँच भऽ गेलैए, तऽ सब अपन घर भी ऊँच कऽ लेलकै, तऽ आब जे पानि छै से डायरेक्ट रोडपर ही खसै छै। ओकर निकासीके कोनो जगहे नहि छै। आबै जाइमे भी एतेक दिक्कत होइ छै, सौँसे पानि लागल रहै छै, एकदम किच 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 लागै छै। तऽ चलू, आइ लए एतबे छलए छोट सनके वीडियो। काल्हि फेर अहाँ सबसँ भेटत, तब तकके लिए नमस्ते।